नमस्कार, टुडे समाचार में स्वागत अछि। हम अंजलि। समाचार शुरू करी ओली सरकार के देने समर्थन बारे जसपा नेपाल पूर्ण विचार करबाक प्रसंग सँ। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल द्वारा केपी शर्मा ओली नेतृत्व के वर्तमान सरकार के देने समर्थन बारे पूर्ण विचार क क निर्णय कर संसदीय दल के निर्देशन देल गेल अछि। लगातार 2 दिन असार 7 आ 8 गते बैसल जसपा केंद्रीय कार्यकारिणी समिति बैसार सँ पार्टी के संघीय संसदीय दल के उक्त निर्णय कर निर्देशन देने प्रवक्ता मनीष सुमन बतौलन। केपी शर्मा ओली नेतृत्व के वर्तमान सरकार भ्रष्टाचार नियंत्रण कर, सुशासन कायम कर आ संविधान संशोधन कर असफल भेला सँ पार्टी द्वारा सरकार के बीतल दिन सब में देल गेल समर्थन बारे पूर्ण विचार क क निर्णय कर पार्टी के संघीय संसदीय दल के निर्देशन देबाक निर्णय कयल गेल सुमन बतौलन। तहिना भादो 25, 26 आ 27 गते सभी प्रदेश में पार्टी के प्रदेश अधिवेशन सम्पन्न करबाक, असार 28 गते संघ के बैसार करबाक आ राजविराज नगरपालिका में भेल अप्रिय घटना के विषय में स्पष्टीकरण पूछबाक निर्णय भेल सुमन जनौलन। जसपा नेपालक नेतृत्व में रहल राजविराज नगरपालिका में जनप्रतिनिधि सब बीच पीटापीट सेहो भेल छल। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपालक केंद्रीय कार्यकारिणी समिति द्वारा विभिन्न दल से आयल 5 गोटे के केंद्रीय समिति में मनोनयन कयल गेल अछि। पार्टी अध्यक्ष उपेंद्र यादव के अध्यक्षता में असार 7 आ 8 गते बैसल केंद्रीय कार्यकारिणी समिति से परसा के शशि कुमार मिया, करीमा बेगम आ सुधीत नारायण पांडे के समिति में मनोनयन कयल गेल अछि। तहिना रूपन्देही के कैलाश गुरुंग आ ओहि ठाम के नीलम यादव के सेहो केंद्रीय समिति में मनोनयन कयल गेल, यह पार्टी के प्रवक्ता मनीष कुमार सुमन जनौलनि। कपिलवस्तु में धान रोपा जा रहल 2 गोटे महिला के सोम दिन भिनसर भेल ट्रैक्टर दुर्घटना में पड़ि कऽ जान गेल अछि। जिला प्रहरी डीएसपी मोहन मणि अधिकारी के अनुसार मृतक दुनू गोटे कपिलवस्तु नगरपालिका 8 के रहल अछि। दुर्घटना में पड़ि कऽ स्थानीय 22 वर्षक आ 45 वर्षक महिला के मृत्यु भेल डीएसपी जानकारी देलनि। ओ दुनू गोटे कोरी समुदाय के रहलो पर एखन धरि शनाखत होब नहि सकल जनौलनि। प्रहरी के अनुसार यह दुर्घटना सोम दिन भिनसर 11:30 बजे दिस के रहल अछि। ट्रैक्टर दुर्घटना में धान के बिया राखि कऽ रोपबाक लेल जा रहल बेर में ओ सब दुर्घटना में पड़ल छल। हाल साल में निर्माण कयल गेल रास्ता पर राति भरि के बरसात सँ माटि पूरा भीजल छल। वएह रास्ता सँ जा रहल ट्रैक्टर पिछैल कऽ पोखरी में गिरला बाद 2 गोटे महिला डूबल छलथि। अचेत अवस्था में हुनका सबके उद्धार कऽ कऽ कपिलवस्तु जिला अस्पताल में पुगौला बाद चिकित्सक सब हुनका मृत घोषणा कयने प्रहरी जानकारी देने अछि। प्रहरी के अनुसार ट्रैक्टर में चालक सहित 6 गोटे सवार छल। 1 गोटे दोसर पुरुष सेहो सामान्य घायल भेल छथि तऽ चालक फरार रहल आ हुनक खोजी भऽ रहल जानकारी प्राप्त भेल अछि। सिरहाक गोलबजार नगरपालिका 13 स्थित दुर्गापुर में आई भिनसर सिंचाई के लेल प्रयोग कयल जाय वाला प्रयोग कयल गेल करेंट लागि कऽ एक वृद्धा के मृत्यु भेल अछि। इलाका प्रहरी कार्यालय गोलबजारक अनुसार स्थानीय 62 वर्षक रामप्रीत पंडित के अपने धान खेत में सिंचाई करबाक क्रम में करेंट लागि कऽ मृत्यु भेल अछि। भिनसर चाय पी कऽ खेत में गेल पंडित सिंचाई करऽ लगला बाद विद्युत के तार सही तरीका से नहीं जोड़ला पर करेंट लागल होव सकबाक प्रारंभिक अनुमान कयल गेल अछि। घटना बाद विद्युतीय सुरक्षाक सवाल में चेतनामूलक कार्यक्रम के आवश्यकता देखल गेल कहैत स्थानीयवासी सब द्वारा सेहो सरोकार वाला निकाय संग तत्काल ध्यान देव मांग कयल गेल अछि। वीरगंज के सीमावर्ती भारतीय शहर रक्सौल के सीमा से एक इराकी नागरिक के भारतीय सुरक्षा कर्मी सब नियंत्रण में लेलक अछि। कागजात अभाव आ शंकास्पद गतिविधि में संलग्न रहल आशंका में हुनका रक्सौल के सुरक्षा जांच चौकी से पकड़ल गेल अछि। भारतीय संचार माध्यम के अनुसार पकड़ायल व्यक्ति नेपाल होइत भारत प्रवेश करबाक प्रयास में छल, मुदा आवश्यक कागजात नहीं देखला बाद सुरक्षा कर्मी सब हुनका रोकि कऽ पूछपाछ केने छल। हुनका नियंत्रण में लऽ कऽ एखन भारतीय सुरक्षा तथा गुप्तचर निकाय सब संयुक्त रूप में अनुसंधान आगा बढ़ौने अछि। पकड़ायल इराकी नागरिक के विस्तृत विवरण एखन धरि सार्वजनिक नहीं कयल गेल अछि। भारत नेपाल खुला सीमा के कारण होबयवला अवैध आवत जावत आ शंकास्पद गतिविधि के नियंत्रण में लेबऽ दुनू देशक सुरक्षा निकाय सब सतर्क रहल अछि। अहू से पहिनेहु नेपाल के रास्ता प्रयोग करैत भारत प्रवेश करऽ लागल चीनिया नागरिक सबके भारतीय सुरक्षा कर्मी सब रक्सौले से नियंत्रण में लेने छल। घटना से सीमा के सुरक्षा में थप संवेदनशीलता अपनाबऽ पड़बाक आवश्यकता रहल सुरक्षा स्रोत सब जनेलक अछि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड असार के तेसर हफ्ता भीतर माध्यमिक शिक्षा परीक्षा एसईई के नतीजा प्रकाशन करबाक तैयारी केने अछि। असार 6 गते भीतर में सार्वजनिक कर जका कार्यतालिका बनेला बाद नतीजा प्रकाशन में अबेर भेल अछि। बीतल चैत में शिक्षक सब कहने सड़क आंदोलन के कारण कॉपी जांच में अबेर भेला बाद नतीजा प्रकाशन में असर पड़ल अछि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड परीक्षा नियंत्रण कार्यालय कक्षा 10 के परीक्षा नियंत्रक डॉक्टर गणेश प्रसाद भट्टराई शिक्षक सबके आंदोलन से कॉपी जांच में 32 दिन अबेर भेल बतौने छथि। बीतल वर्ष 2081 साल में चैत 20 गते से 2082 बैसाख 17 गते धरि शिक्षक सब काठमांडू में सड़क आंदोलन केने छल, जाहि के कारण कॉपी समय में परीक्षा नहीं होब सकल। बीतल 2081 साल के चैत 7 गते से चैत 19 गते धरि संचालन भेल एसईई परीक्षा में करीब 5 लाख विद्यार्थी सहभागी भेल छल। परराष्ट्र मंत्री डॉक्टर आरजू राणा देउबा इजरायल से नेपाल घुर 885 गोटे नाम लिखौने जानकारी देलनि। प्रतिनिधि सभा सोमदिनक बैसार में मंत्री राणा सरकार इजरायल ईरान बीच युद्धक कारण नेपाल घुर चाहने नेपाली सबके ऑनलाइन पोर्टल मार्फत विवरण लेब शुरू केने जानकारी देलनि। एहि में 885 गोटे रहल ओ बतौलनि। मंत्री राणा इजरायल ईरान बीच उत्पन्न द्वंद्वक कारण वएह क्षेत्र आ और प्रभावित मुलुक सब में रहल नेपाली नागरिक सबके सुरक्षा के सरकार प्राथमिकता में रखने बतौलनि। 13 जून से प्रेस विज्ञप्ति जारी कैला बाद जून 15 में प्रेस एडवाइजरी सेहो जारी कऽ के एखन इजरायल तथा ईरान में रहल नेपाली नागरिक सबके सुरक्षा सतर्कता अपनाब अनुरोध केने ओ जनौलनि। ओ हरेक दिन राजदूत सब संग सेहो संपर्क कऽ के बुझबाक प्रयास केने जनौलनि। और देश में रहल राजदूत सब संग नेपाली नागरिक के सुरक्षा के संदर्भ में निरंतर विमर्श होइत आयल अछि। ओ अवैधानिक रूप में विदेश में काज कर रहल नेपाली नागरिक के वैधानिक बनेबाक लेल काज कर कार्यदल गठन कऽ के काज आगा बढ़ाओल जेबाक सेहो बतौलनि। इजरायल गाजा युद्ध में बेपत्ता भेल नेपाली विद्यार्थी विपिन जोशी के रिहाई के लेल सेहो सरकार प्रयासरत रहल ओ जनौने छथि। टुडे समाचार में आब आर्थिक समाचार। सोमदिन बाजार में सोनक मोल स्थिर रहल अछि, चांदी के मोल बढ़ल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ के अनुसार आइ तेजाबी सोन स्थिर रहैत प्रति तोला 1,95,200 में किन बेच भेल अछि। तहिना आइ चांदी के मोल सेहो 10 रुपया से बढ़ि कऽ प्रति तोला 2170 रुपया में किन बेच भऽ रहल नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जनेलक अछि। टुडे समाचार में आब अंतर्राष्ट्रीय समाचार। इजरायल द्वारा ईरान के राजधानी तेहरान में नया आक्रमण कयल गेल जानकारी आयल अछि। इजरायली सेना अपन वायुसेना से तेहरान में रहल सैन्य ठेगाना सबके लक्षित करैत एक साथ बहुते आक्रमण केने बतौने छथि। ईरानी मीडिया ईरानी राजधानी में विस्फोट के आवाज सुनायल आ शहर ऊपर धुएं धुआं भेल वीडियो सार्वजनिक केने साथे यह विज्ञप्ति आयल अछि। एहि से पहिने इजरायली सेना ईरान के 6टा विमानस्थल में आक्रमण केने बतौने छल। सेना के अनुसार यह आक्रमण सब में 15टा विमान ध्वस्त भेल अछि त धावन मार्ग में सेहो क्षति पुगल अछि। इजरायली रक्षा बल आईडीएफ आक्रमण सब पश्चिमी, पूर्वी आ मध्य ईरानक विमानस्थल में कयल गेल छल। आईडीएफ के अनुसार यह हवाई हमला सब में F-15 आ F-5 लड़ाकू विमान आ AH-1 कोबरा हेलीकॉप्टर सब नष्ट भेल जानकारी आयल अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप रविदिन अपन सामाजिक संजाल प्लेटफॉर्म ट्रूथ सोशल में ईरानक 3 आणविक स्थल सब में आक्रमण के घोषणा केने छलथि। यह आक्रमण सब पुष्टि करैत ईरानक विदेश मंत्री अब्बास अराघची अमेरिका के संयुक्त राष्ट्र संघ के बड़ा पत्र उल्लंघन केने आरोप लगौलनि। अमेरिका में डेमोक्रेटिक पार्टी के बहुते नेता सब ईरान के आणविक स्थल सब में अमेरिकी आक्रमण के निंदा सेहो केलनि। एहि बीच मुस्लिम आ अरब देश सब ईरान के आणविक स्थल सब में अमेरिकी आक्रमण के आलोचना कयलक आ यह अंतर्राष्ट्रीय कानून के उल्लंघन भेल सेहो कहल गेल अछि। ट्रंपक यह निर्णय बाद विश्व के किछु देश आ अंतर्राष्ट्रीय स्तर में अमेरिका आ ट्रंप विरुद्ध विरोध प्रदर्शन सेहो कयल जा रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार एखन के लेल एतबे। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, ता धरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।